सबके बेटा पुतहु सब गहूम काटै न गे जान गे जान, हमारो के बेटा पुतहु सब हे तई सुतल न गे जान गे जान, हमारो कपुत न रहा हे तई बहु नांगा सुतल न गे जान। सबके बेटा पुतहु सब आ गहूम काटै न गे जान गे जान, हमारो कपुत न रहा हे तई बहु नंगा सुतल न गे जान गे जान, हमारो बेटा पुतहु सब हे तई सुतलो न गे जान। तऽ किल्ला एते गोसाइ छियै जाने के तऽ बेटा पुतहु अपन सबटा भऽ गेलै कुपातर। आँय भगवान केहन बेटा देलकै ये सबके बाल बच्चा देखियौ तऽ कते जे छै ककर बाल बेटा पुतहु काटि नहि रहल एलै छै। हाँ गहूम कटनी के दिन में ककर बेटा पुतहु नहि सबेर सकाल जाय गहूम काटे? सबके खेती कटा गेलै, देख लियौ तऽ सबके खेती कटा गेलै। की करबै? आइ आइ में हमरे लागल है रातिके एकेटा। कहलियै रे ढोरबा रे बौआ, ओ गहूम सबटा सब काटि लेलकै, अरिया सब अपन एकारि भऽ गेलै तऽ काटि लेलकै। कहै छै गे माय हमरा बुते नहि हेतौ, तोरा सबके अपन काटैके छौ तऽ काटि लेबऽ। तऽ कहलियै रे बौआ तू नहि जेबही तऽ कनियोके तऽ भेजबही। तऽ कहै छै आँ, हमर बहू जेतौ गहूम काटै लए। हाँ बड सुकुमार ओकर बहू, बड सुकुमार। कह दे सक हो कक्का, नहीं काटे नहीं कर तो भीन कह दहक दुनू के। यौ बौआ, हाँ रे सही बात लोक कहलै। की कहतै जे एगो बेटा पुतहु छै आ तब भीन कऽ देलकै हन, कोनो भाय छै जे हम भीन तभिए कऽ उ देबै? हाँ, सिखतै, हाँ। तभिए सिखतै तू चाची मौगी रे। खाली चस्केने छी बेटा पुतहु के तू। तब ओकरा हम पता कथी चलतै दारू चस्कैने के भाव छी? कते है, तू नहि चस्केने छी तऽ? तब पता हाँ, हम चलत। चस्कैने छी। हम तो तोरा उएह दिन में कहलियो नहीं ई काम काज करो कन घर में तऽ ओकरा सबके भीन कर, ओकरा सबके कहीं अलगे खेतै। ठीक छै, बना के। आब अहाँ घर के गार्जियन छै, जे मोन है से अहाँ करबै, हम बीच में नहि बाजब। आब हमहूँ छाती बजरे कऽ लै छियै, बेटा छी तऽ हाँ। बेथा छी। देखक तऽ दुनिया के लोग कहाँ से कहाँ गेल हेतै, अखन तक एबो एबो केलै एको बेर बाप माय कतऽ है कन नहीं है कन, एको लोटा पानि लऽ के जइयै खेती पर ओ एको बेर एलै? पानि देत? खाना तऽ बनेबे नहि करै छै ओकर बहू, अखन तक पता नहि सुतले हेतै कि अंगनो घर बाहर नहि हेतै कि नहि बाहर नहि हेतै, खाना अथी करै छै। आ तू एलही तऽ तू नहि देखलही की करै छलै? सुतल छलै। सुतल छलै। जकरा घर में लक्ष्मी आबै छै ने तऽ ओहिना भोरे लोक 4 बजे उठि कऽ बिन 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 करै छै, लेकिन हमरा घर किया नहि रहत? हमर बेटा पुतहु महारानी जकाँ किया नहि सुतल रहत? आँय महाराजा महारानी एके ठाम आयत तऽ किया नहि सुतल रहत? हर हमेशा मौगी के पल्लो पकड़ के रहत ये नीचे एना कर तू काट। बेटे ने भल छै तऽ पुतहु के हम की मोदिया करू? बेटा हतो, तू काट। एक नंबर के। बौआ तू सब कनि काट, हम आबै छी ओकरा अहाँ उठेने। कतऽ जाइ छियै? ओकरा हम जाइ छी बजबै लए। अहाँ बुते नहि ने सुनत, हमरा बुते तऽ सुनतै ना। सुनू ने, हल्ला नहि करबै नहि तऽ टोला के लोक की कहत? कथी लए ने हल्ला करबै? हल्ला किया ने करबै? हँ ओकर ये मजाल घर में बनल बनायल आइ उपजा उपजा के हम दी है आ खेने जायत, ओकर ये मजा आइ तऽ हम छोड़बै नहि, चाहे जहाँ भी रहे। आइ तू सुतल रह चाहे जे करैत रह, आइ तोरा हम देखाइए दै छियौ। आइ तू यहाँ रह घर में कि हम ही रहब? की बुझै छी रौ, बाप माय खटैत खटैत 13 काम भेल हो बाप माय के खटैत खटैत, आ तोरा सबके महराज ठकै छै महराज बड़ चौसठ छड़ा सब रौ तरीके। मौगी भऽ गेल तऽ मौगिए के संगे छाहुर माहुर छाहुर माहुर करैत रहता, आँय छाहुर माहुर करता रे। कहाँ छै ये कहाँ कखन तक सुतले है काम रे? रे उठले देखहक मौगी जे है भतार लके सुतल है का? आँय गे मौगी गे, सब दिन स्या नहीं काम देतो गे, सब दिन नहीं देतो। काम काज करबी तब ये स्या मानतो, नहीं तो ओना माने वाला नहीं होकर। घर में बैसा के राखिए तो घर में बैसा के। हाँ हाँ रे उठला रो रे, उठना रे, देखो सुनबो कर है। यो बाबू हल्ला करे, उठू ना उठू ना। आखने हमरा सुते दिया। रसरवा उठबा के हम आइयो हैं। देखू ना बाबू के उठे ना, जल्दी उठू ना, जाओ ना कथी के यार। अरे हम उठू ना, हमरा नींद लागल है। ए बचर खस, हम नहीं उठब, जाओ वहां उठूगा कथी के, जाओ ना देखू ना बड़ी काल से हल्ला करे छे। रे एगो तोरे बहु हौ कान हैं से सुतल छा अखन तक, कहाँ के लोग कहाँ गेले अखन तक सुतले है। हाँ? हैं? कथी ला तू काय काय केने छहो? तू उठबे कि हम घुसियो तोरा घर अरे अखनी ओना नहि रौदा उगतै धा लगतै देह में तब ना। बाप रे बाप, सबटा लाज शरम धोइ के पी गेल है, सबटा लाज शरम। अपने जहन हना के घुस गेल घर में या कोई हनहना के हम शरम वाला बात। आ ये देखा घोग जे तनलक आय, घोग जे देखा, बाप रे, भैंसुर से लाज ने ससुर से लाज। अरे की ससुर में आ कहला? बाप में की है अंतर? की है अंतर, अहें बताओ ना। आय अरे की कहेला तू चाहे छ? आय की कहेला चाहे छौ? अखन तक से सुतल छलही दुनू प्राणी, गहूम के काटते रू, गहूम के काटते। 4 बजे भोरे से हम दुनू प्राणी लागल छी आ एगो जान के लगल छलू मनसुखा के। आय के काटते बाबू? तब अरे नई नवेली जे हमर कनिया है, जकरा छोड़ के हम केना अखनी खेती पथारी में जेबै? आय अहिरो तोरी के रो, केहन बात बाजला। हमहूँ तऽ बियाह कऽ के आनने छलियै, खटलियै तब हमरो पर बहुत टिकले रौ, नहीं खटबी तऽ तोरो बहु रहि जेतै। अरे तोहर समय जेना क्या गाँव भेलै? घरमे चलै। सामान के बाजू, एना नहि बाजू, उड़ैर जेतै। कनिया देखले लोक देखे आ सिखले सीखे है कान। आँय ई हम बाजि रहल छी, ई तऽ कलयुग बाजि रहल है, कलयुग। आँय लोक जएह देखतै सएह ने सिखतै यै। आँय ई अहें के बात नहीं कान, ई गांव में हो रहल है कन। हां, त आई के मतलब आई गांव के मौगी सब उड़ैर गेल त हमहूँ उड़ैर जेबै। ए मर्दावा नहीं कमा के दै है त नहीं ते मौगी सब छाहुर माहुर क के चल जाए कान। हां से कहे नहीं कान, कहावत में छमर बदम गेर ताके पर से वाला पैर भ जाए। हां, कुछ कहू ना अपन बाबू के, देखू त क्या बाबू क्या तू से आवाज। किया एते बात उछेरने छ आ तिरने छ बात के? रे तीरब नहीं, तीरब नहीं, हम रे खटै छै ते तीर अच्छा, रहल छौ बात। एक बात पहले समझा, अरे खेती के करे आइ काल्हि? के करे है कन? पूरा गांव के आदमी करे है कन खेती। अरे तो के करे? पूरा आदमी जे छोटा भेलै, इडियट भेलै, हैं, एक नंबर के जे बेवकूफ भेलै, अच्छा। बेहुदा भेलै जे खेती करे है। अच्छा, मतलब हम बेवकूफ, हम चोटा, हम हरामजादा सब भऽ गेलियै हमही। अरे आँय? सरकार जे है छठियारी से लऽ कऽ कठियारी तक के व्यवस्था कऽ देलकै हन, महीने महीने कोटा उठि रहलै हन। आँय ई सब सामान जब सरकार दैये रहल छै तऽ किया लोग खेती पथारी करतै? अच्छा। किया कमेतै खटेतै? एते गोरा गाँव में जे खेती करे ओ बुड़बक नहीं, ओ चोटा आ हौ ओहि लागल तोर बापो चोटा नहीं। ओनाहितो हमर कनिया नवकी, एकरा छोड़ि कऽ हम नहि जेब आ कहीं जेब ने लू लागि जेतै खेत पथार में तऽ हमर बहू की लेतै? हाँ बड सुकुमार छ ना। हाँ रो इहे मट्टी में तू हो उंगरायल छी रो। हाँ आब एहि मट्टी से घिन्ना कर छी, अरे तऽ एहि माटि से पहिले घिन्ना रहियै कर छी। कुमार बार तब हाँ? तऽ चिंता फिकी नहि रहे, अब तऽ चिंता होते नहि बहू के खातिर, नहि बुझै छक तू। हम कुछो नहीं सुनै तोहर छी। समय नहि है आब। चल चल खेती में जा चल। बात 64। हाँ कन्या अहाँ के गबर गबर मुंह ताकै छौ तऽ बैस के निकालू कि नहीं निकालू? हम नहीं जाब, हम नहीं जाब, हम बाप अते नीक रे छी बाप। देखै में। बाबू, हम नहीं हद जाब। कऽ देला, लेकिन जे बात हो हद कऽ देला। आँय यौ, दुनिया अहाँ कुछ नहीं समझै छी अपन बाबू के, हम लबे धबे छी, अते नीक छै, अते देह हाथ गोर है हमर, आ रौदा में जब गहूम काटेला त कारी नहीं भ जेबै? ये कन्या ये ई लोल लिपस्टिक कहिया तक काट दे, कहिया तक? आँय जब तक सै के बल है तब तक, आ जे सै नहीं कमाए लगत तब तक गेल उ लोल लिपस्टिक तक गेबे कैल। बाबू तू छिते छ तक हम कोन काम जरूरी है कमेनाइ? आँय हाँ। रो एहि के मतलब तू की बुझै छी? आँय जवान से लऽ कऽ बुढ़ारी तक हम खटिते रहू रो, खटिते रहू। आँय तू सब कहिया काम देबही? देखियौ तऽ देखक तऽ हमर बहू के, अरे ई जे धूप में जे है तुरंते हमर बहू श्यामला भऽ जेतै गोर से। हाँ एखन तऽ गोर बक बक करे, मुंह का खराब हो जेतै। हम नहीं जेबा दुनू प्राणी। दुनिया के कनिया मनिया जाहे कि नहीं खेती? आँय दुनिया के छाड़ा कहाँ कहे हमरा कनिया के लूह लग जेतै, दुनिया में- कारी भऽ जेतै। दुनिया के बहू बेटी में फर्क छै ने, हमरा में बहुत फर्क हाँ। छै। हमरा कुछो नहीं दोसर फर्क है। चल चल जल्दी। हम नहीं जेबा बहू के नहीं छोड़ कोन के। काज लेखन चल। हाँ तरकारी भूलते तऽ हम मसाला पी देबै अंगना में। हाँ। नहीं जरूरी है एखन, जब तक गहूम नहीं कटेतै तब तक तोरा सबके नहीं हम आबै देबौ। चल जा हम अकेले तऽ नहीं नहि होई जायब। एकरा। पूरा खेती में देखलू सबके गहूम कटि गेल, ओहि आड़ि में हमरे लागल है। बाबू, सुनू आँय? ना। कहिया तैयार करब, कहिया घर करब? आँय, सुनू ना मेघ बाबू यौ। बुनी के हम चाहै छी सबेर सकाल घर तैयार कऽ के अनाज के हम आनि लू घर में, आ से नहीं चाहै है। चलू। हम नहीं जाब। चलू चुपचाप। हमर बाप मुँह तो नहीं करे ने चल चले कहियो। चल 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 बाबू। हर कनी अहाँ के मुँह ताकै छी, ई कल्लू कि नहीं कल्लू? ई कल्लू। देखियौ, हमरा लू लागि जायत खेती में, हम नहीं जायब। चल सर। हमरो नहीं तऽ लू लागि बाबू जायत। के। श्याम बहु सुकुमार रहो सुकुमार। आय देखा देख तऽ हम सब आदमी नहि छियै रौ, इहाँ सब एगो आदमी कहतै, छी। आय जे बेटा के गलमोठी बाप लगेने है, हमरा इंसल्ट होत हो, छोड़ो ना। हाँ, इंसल्ट आरो तोरी के। आय कहलक नहि ककर दिन वाला पै। हाँ? गाँव में हमरो लोग छी नहीं है, घोरवा के पर्सनैलिटी घट जेते, हटा। हाँ, हाँ। गलमोठी चार पर खर ने कान पर बीड़ी से वाला पै कर पर्सनैलिटी दे। चल देख। देखी तऽ जा केलकै ता देखियौ खींच के खेती में लइए। दुनिया के लोग कहाँ से कहाँ गेल आ ई एखन तक कपूत न रहा, सुतले छै सुतले। अरे रे बा, देखी गे मौगी, देखी एलै कि नहि? चल। देखी। चल का। आँय, एते कहलियै रे गहूम काटे ला चल, देखी तऽ भरि बाध में लोक सबके सए बेटा काटि रहल छै, बेटी पुतोह आबै छै, सबटा गहूम काटै छै। आ तब जे करै छियै ले बौआ, अखन वर्षा बुनी के भऽ जेतै, दूगो बूंद गिर जेतै तऽ गहूम तऽ जे छै से कैल खेते में रहि जेतै ने। मैं तो हमरा बुते ई होइए, एकर सूंग हमरा गड़ि जाइए। क्या सूंग बेर गड़ि थोथा जाइए। में घुसि गेल बौआ, हमरा। अखन काटबही, कनिया के सिखेबही तब ने। आ जा हम दुनू प्राणी छियौ तऽ अखनी जे चल हम दुनू घर, प्राणी अगर दुनिया से चलि घर। जेबौ तऽ के सिखेतौ आ के देतौ कऽ कऽ खाइ चल लए? का। अच्छा जी। जेना बतेलू तोरा के काट। तू गहूम समझ। हम सब गहूम के पजियाबै छै, बोझा बनबै छै। अहाँ काटू। चल समझ। काटू अब क्या? हाँ बहू। क्या? हाँ बहू। अब हम लोगों का यही गहूम काटना पड़ेगा क्या? अब की करबै, जब तक ई बुढ़वा बुढ़िया जिंदा रहतै तऽ यहिना यहाँ के खेत में काज करे पड़त, गहूम धान काटे पड़त, बुझली? भर जिंदगी ऐसे ही काटना पड़ेगा? भरि जिंदगी किया रे, जखने बुढ़वा बुढ़िया मरतै कि चट दही खेती के बेच देबै आ दुनू आदमी पाइ लऽ कऽ आ सीधे हुलुलु चलि जेबै, हुलुलु फ्लैट से। अच्छा। हाँ। चल जो, चल जो सरवा, चल जो। जो ना दिल्ली के लाल किला देख लिया कहे नहीं है कान, टेम्पू के भाड़ा ला रुपये नहीं कान, आ जता फ्लाइट से बजता फ्लाइट से। हम लोग जाएंगे तो सुनिए ना, हम लोग जाएंगे तो वहीं पे रहेंगे ना? साख देख। हाँ, वहाँ एसी वाला रूम में अपना सब रहबै। और सब बुझलियै? दिन के एके बेर नए-नए बटन जगह- के टिपबै और हुरा के जे है काटू ने, देखो तऽ। आराम से रहबै, कुल बन के सुत। की बात कर रहल छी रे? एको मुट्ठी काटलक तखन से। ऐ दुख सुख बतिया रहल छी बहू संगे। देखिए ना श्याम, मेरे हाथ में मोच पड़ गया। आपके हाथ में मोच पड़ गया? हाँ श्याम, बहुत दर्द हो रहा लफड़ा है। बात रह तू सब। जे हाथ ससरबौ प्यार दबेबौ, बहु तोरा सेवा करबौ, मैं बाबू के मुंह झरकेबै, बाबू के टुनकी में देबै। हाथ ससरबै प्यार दबेबै, बौ अहाँके सेवा करब, मैं बाबू के मुंह झरकेबै, बाबू के टुनकी में देबै। अहाँ नहि चिंता करू। हाँ श्याम, आप ठीक बोल रहे हो। ये दोनों कब मरेगा जो हम दोनों का आजादी मिलेगा, पता नहीं इन हे दोनों की गछिया वजह के से। बेटी, हम दुनू प्राणी मरबै कि तू यहाँ मर जो आ तोहर जे छै से सबटा कुल परिवार मर जेतौ। खबरदार में गछिया के बेटी। एक बेर जे हमरा बहू के बारे में कहली त हमरा बोमना से बुरा कोई नहीं होता। तऽ तोहर रे। बहू कथी छौ? एका दीपनी छै, एका दीपनी। हाँ? जे एकरा हम जे छै से दिए दुनू प्राणी कऽ कऽ आ खाइ ले। आ ई गहूम जे छै से हम काटियै। आ ई डिहबार नहि छौ, महाराजे के मैं बेटी छौ। हमरा बहू के महाराज कुछो अखना- नहीं कही, तोरा हम गोर लगै छियौ, प्यार पकड़ै छियौ। आहा, तोहर बहू अथी राजा होगा के ना? बेटा। आँय? महारानी हो तोहर मैं बहू। गे हमरा बहू के बात नहीं कही, मैं गे हमरा बहू के बात नहीं कही, अगे जे जे बात कहतौ, जे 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 बात कहतौ वो बात तू सही, मैं गे हमरा बहू के बात नहीं कही। नहीं नहीं केना कहबै? छोड़बो ने बुढ़िया, बज्जर खसेबो यहाँ खेत में। नहीं जिंदा ठीक गाड़ करै देबो। छी अहाँ। हमरा जिंदा गाड़ देबही के? तोरा। हम दुनू देख प्राणी ली, जाइयो के दै देख ली छियै। तोरा बहू के आ तऽ चाय। खाइ छै भरि औ थारी आ ठीक है पड़ल तऽ रहै छै। कहै ह। कथी ठीक? आँय? कथी ठीक है रे? हमर बहू भेलै आइ काल्हि के स्क्रीन टच वाला मोबाइल, हाँ। जे एक बेर टच कऽ देबै तऽ धाँइ धाँइ काम करे लगै है, आ तू सब छ बटन वाला जे 10 बार टिपबै तब जाके एक उगै छै। आँय? अरे ई से बात छौ बोलही। तू। अच्छा। आ तू मतलब तर करै त ई मतलब हम सब बूढ़ भऽ गेलू हाँ। तऽ हम सब बटन वाला भऽ गेलू। आ तोहर बहु नबकी हो तो ओकरा स्किन बड़का टच स्क्रीन टच बहू के हैं? बहू के बारे में कोई बोल नहीं है तोरा साला के माथा अथी भऽ जाइए। कक्का हो। कहीं ले लेती धोलू हम ओकरा। कथी रे, कथी भऽ जाए तोरा रे? बहू के खातिर तोरा हम ले लेती धो सकै छियै। रे तो तोरा छोड़ देबौ रे, तोरा छोड़ देबौ। तुम नहीं की बुझा तू देख लेबही। हाँ, कथी करे बुढ़िया तोरा दुनू के देख। अरे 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 सरवा रे, रे सरवा रे। ये छोड़िए नहीं, ए, ये ए, ये छोड़िए नहीं, ये। ए, इन दोनों को तो मैं आज छोड़ूंगी नहीं। ए, कनिया। आहि रे बा। ए, ओ कक्का हो। समझती है ये बुढ़िया बुढ़िया। ए, चुप रहो। ए, कक्का हो, ई गहूम कटवावे वाला की कुश्ती करवावे हो? देखै छी मौगिया के, मौगिया के चाल चलन देखा लिया खाए। ई छौरा चसके ने सबटा भोना केलका, भोना केलका। कथी? ललेटी अखनी चाबी सेह नीक रहितै। हां। केहन कलयुग है बेटा से, डूब के मर जो बाप के ठोटी दबावे छी कनिया से। इन दोनों को तो मैं जान से मार दूंगी। जान से मार देबही। हमरा बाप के कहलकै अहाँके से नहि रहैत भेल। हुए एहन बात कहतै, एना कंठ पकड़ि कऽ जे छै से दबतै। चुप, बहुते भऽ गेलै बात, बात बहुते भऽ गेलै, बात बढ़ल जाइ है आगे। बात की बढ़ल जाइ है? की बढ़ल जाइ है? छोड़ हमर कहूँ कटने, छोड़। तू तुम जो जो जे जो घरे पर आइया है मौगी, तू जो भातार ल कर चाहे। हाँ तो भतार ले लग रहा। भातार ल काल के रहेला चाहे छै ना। हाँ। जो जो तू अपना से ल काल के रहिया। चलो क्या हम दोनों जो यही तो हम चाहते थे, कैसे हम दोनों साथ रहे। अब तो मजा आ जाएगा। अब रास्ता चलो। क्लियर भ गेल दुनू आदमी के। अब काम काज ला कहबो नहीं करत, आ दुनू आदमी मलफाई काटब। जो ऐसे चुल्ही दू गो रहै अकेले आ खाया खुल्ला। भातार ल के तू रहिया मौगिया, दू दू गो चुल्ही जरबैत रहिया घर में। जो लेकिन कुतरिया के बाद आधा गहूं बांट लेबा। एक देबो, एक कान मान देबो। नहीं तो अभी तक दोनों का ठोटरी पकड़ के मारबो। चल जो। तू तू छी थक्का के भागली ही गे तोरा जैसा तू भ्रम तोर कर मौजी के रे लागे घरवा थक्का रे के। तोरे चलते मौगी हमरा एते एते करल छै रे, कथी ला तोरा ठीक करै हौ, ठीक करै हौ। भाग डन पिटा भाग। पहिले निकाल हमरा। हमरा से आके हाथ नहीं लगाने का, ठीक है? नहीं तो तुम दोनों को मार दूंगी मैं यहीं पे जिंदा जला दूंगी। हाँ। तोरा बाप के लग गेलै कि नहीं एतऽ से? हमरा ब्लड प्रेशर हाई भेल जाइ हो। ना लगाबो ओकरा से, चलो ना इधर। ये धोचिया के बेटी के साथ कौन मुंह लगाएगा? ठुनका तोड़ दो। ठुमका लगाएगी बुढ़िया मेरी। गए गए। देखो देखो। देखा देखा, ये ये ये। जा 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 जा, मार रे दे सरवा रे, समझाई ना रे, समझाई ना। समझाई। बुढ़िया के मार देलक रे, बाप रे बाप। ए, जा। ए, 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 शांत रह। चलो क्या हम दोनों चलो। गए उठ रे तू। निकाल सरवा, हमरा घर खाली कर दिया। हमर घर घर से निकल जाइया तू दुनू, जाके बसिया अपना ससुराल में। आयो बौआ। भगवान यौ केहन हमर बेटा पुतहु भऽ केहन गेलै यौ। पुतहु कह के लएला तू? तोरा कहै छलियै कि ओहन पुतहु नहि करा ओहन घर मे। की कहै छ बौआ? हम तऽ कहलियै बड़ सुंदर है, देखे सुने में नीक लागल, ताहि दुआरे हम अपना बेटा के कह देख देख जे लोक चीर के देखे एखन से ओहिके अंदर की है नहीं एखन। जे सुंदर रहे ना तो ओकर चाल न सुंदर रहे है, बुझलक कि नहि? देखिए में सुंदर है। अयो खेती बाड़ी करे ला कहलिए ताहि खातिर कते बड़का महाभारत केलकै से तऽ अहाँ सब देखलिए। अब अहें सब कहियो, सरकार केतनो चाउर गहूम कोटा में दऽ देतै, केतबो पाइ कौड़ी दऽ देतै, ओहि खातिर कमेनाइ आ अपन खेती बाड़ी करनाइ छोड़ि देतै? आँय, नहि छोड़बक चाही, किन्नो नहि छोड़बक चाही। सरकार भरसे कते दिन चलबै अहूँ सब? आँय, ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके, जेहन गलती हमर बेटा पुतोह केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। खेती बाड़ी तऽ करबे करब। कहावत में लोक नहि कहै एखन, हमरा तऽ अपने घर कटा लगैया की बाजू, आ हमरा तऽ अपने बेटा पुतोह बताह लगैया की बाजू।